कनिया एना आबो एकदम आबऽ जल्दीसँ की भेल माइये किया गदा करै छी बैठबऽ तब ने कहबऽ ठड़े ठड़ कहबऽ माइये की भेल कहू ने बौआ जे गेलै हँ हँ सखनी धरि नहि एलै हँ देखऽ हे जाड़ जे हमरा होइए नहि एकटा सिरक यऽ कोर दलकैत रहैए रातिकऽ आ एकटा ने किछु होइए हमहूँ तऽ आइ लगभग 10 दिन से ई साड़ी पिन्हने छी माय हमे देने तऽ रहै। आइ एक हफ्ता भए गेलै 8 दिना से ई साड़ी पिन्हने छी हमरा माय साड़ी देने रहै ओहो तऽ भाग से दूटा साड़ी एकटा सूती के रहै एकटा हे ई रहै नया एर फेर के पिन्है छी नुआ नहि यऽ घर देखिए छोड़ा गेल छै की सब लए कऽ आबै छै कतऽ गेल छी बाजार हँ बाजारे गेल छी बाजार जाइ छै कहैत रहै हमरा कुछ कहलियै आबै छै कहलकै अहाँके बाजार करऽ जाइ छियै हँ हमरा कहलकै आबै छी जाइ छी से कहलकै हमरा कहि दै छौ कुछ तोरा कहि दै छौ कुछ आब अहाँ माय बेटाके पेट मिलल या की कहै छियै नहि कहै ए, छियै हमरो ने सुपत बात कहै छै हमरे जनमल छै हमरे नहि कहै छै कहलकै मायके बाजार जाइ छी से कहलकै कहलियै कतऽ जाइ छी तऽ बाजार तोरा किया दै छी कतहु जाय लगै छै तऽ से कहलकै हमरा कहलकै आबै हमरा तऽ शंखा लगैया कहलियै टोकली कथी लए कतहु जाइ छै तऽ गेला तऽ कतहु अखनी धरि नहि एलै 1 टका तऽ रहैया ओ फुट्टी कौड़ी हइए ने खाली घूमे मोने रहैया घरमे पैसो ने छलै हे जे एकोटा दैतियै नहि रहै पैसा कौड़ी तऽ हम दैतियै कतऽसँ आब कतऽ अहाँके बेटाके आब पैसा रहैया कि नहि रहैया से तऽ ओकर मने जानो और हम से पेट भरले आके कहै छी भात खा लिअ ने ये पेट भरल छै नहि खेबै नहि देखलियै बड़ी सुरसुड़ायल चलि जाइत रहै कहलियै हमरा नहि टोकतो 3 दिन कतौ चाहे जाइ घरमे छै भात नहि खाइ छै कतऽ खाइ छै कतऽ से पैसा कौड़ी लाबै छै होटलमे खाइ छै कि केकरा एहिठाम खाइ छै थाहे नहि लागैया हमरा एहि घरके लीला हम किछु बुझबे नहि करै छी हमर जनमल से तऽ हमरा था भेटबे ने करै छै सुपत बात कहियो ने कहै छै छोड़ा रामलाल की जाने की भेल अहाँके बेटा की रामलाल हमरा जनमल से अहाँके हमरा था की नहि भेल छै था की नहि? करतै नहि करतै खानो पीनो नहि आब कतऽ छै नहि छै कोनो पता नहि छै एकर ये हमरा जाड़ बड़ लागैया ये आब देखऽ ने चद्दर भूखके एकोटा टाइम नहि छै छै घरमे हमरा तऽ एकटा ओढ़ना नहि छै देह पर ओढ़ै लए भोर साँझ जे ओढ़बै से जाड़ होइत रहैया भोर के मन नहि करैया बिछान पर से उठी गे बाबू कतऽ ओढ़ि गेलियै कऽ आबि म्या हैया एलै हैया हैया एलै आ तोरा बुझी की हँ बैठ सब सब पहिना कथी लए गेलियै ई? म्या गे की सब तोरा चप्पल ने ले लियो चप्पल हाँ। हैया ई तऽ महिले के चप्पल छै जूता। लोभ लिखल छै एहिमे लोभ लोभ हाँ आ ये तऽ ई चप्पल एहन कतऽ भेटल पुरना चप्पल म्या गे हाँ तोरा जे जा रहे छलो बड़ जोर कोन दलकै छल 12 बजले राति स्लीपिंग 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 बैग हमरा लागे दे ओ एहिमे तू ढुकि जा हैं आ चेन लगा लिया एहिमे चेन छै एको बेर न जा रहे तो हवे केना जा हाँ हवा नहि लगतो एहिमे स्लीपिंग ओ, हमरा कोन दलकै छल राति म्या गे हाँ। एकरा कथी कहै छै कथी कहै छै? स्लीपिंग। स्लीपिंग स्लीपिंग और ई सब हमरा के नहि देखने रहियै रामलाल स्लीपिंग स्लीपिंग आ बिसरि जेबै कखनो घुमबे नहि करै छै छोड़ि दही ने ओढ़ैत कला खोलि ए ओहिमे माय केना घुसते जा राम जगा दे। ठीके कहै छै सुति रहबा चेन लगा दो देखी गो इहो तहिने मच्छर। छै मच्छरो ने काटतै मच्छरो ने ओहिमे अथी छै फोम फोन छै ओहिमे मुँह उघारने रहिया बड़ दुख आ कंठ तलिक हाँ। ई लगा लिया एकरा कहै छै स्लीपिंग बैग नाको बन कयल बा ना नाक सांस नहि चलतै तऽ मरिए जेबही तऽ मरि जेबै ने फड़फड़ा कऽ ओहिमे जे छै ढुकि जेबै ओहिमे के टांग दिया एकटा के दन एकटा के दन हँ आ एतऽ तनिक ठोंठ ल लगा लिया अते उघारे रह हँ ई भेलो स्लीपिंग स्लिम फिन अरे तोरी के आब तऽ हमरा कते दिन जा जीबै ता चलते 50 टका किलो कपड़ा दैत रहे तोरा लग साड़ी छौ नहि ना एकोटा ना एक हफ्ता से एकेटा 50 के किलो हाँ कपड़ा के पूछे जाएगा किलो कपड़ो किलो दै छै तोरा देखा दिए रुक दो हैया ई ओढ़नो लाबलकै ई ओढ़ना हमरा दए देब हमे लेबै नहि हमरा दए देब लगे कनिया ने ब्लाउज हैया देख तोरा केहन नीक साड़ी लाबलकै ये तोरा ले ब्लाउज पहिने ओकरे दै छी तोरा सूती नुआ बाप माय के कते नीक देलकै सूती नुआ हम बाबू ला धोती हे बापो बड़ दुख काटे छलो धोती हाँ। खातिर चुनालाल बड़ दुख काटलकै अब रामलाल के गाड़ी में चुनालाल दुख नहीं काट पुरबा सकै के धोती रही केहन रंग लागती मैगे रह कनिया ये अहाँ ले जैकेट कोट। हे देखी तोरा लए कहै छल हमरा बड़ जाड़ होइए। अरे एना कऽ पीन लिअ। एना के पिन लिअ आ घूर आरू नहि बैठिया, ओहिमे आगि लागि बड़े के बढ़ि जेतै देहमे। कनिया ये। हाँ। अहाँ लए जाय कोट नेने एली। तोरा जे बड़ जाड़ होइ छल। हमरा बड़ जाय ई ये। होइ छै। हाँ। एहिमे मच्छरो ने काटतो, मच्छर जाली सेटे छै, देखै छी? अस्तर लगायल छै मच्छर जाली। ना गे। हाँ। जाड़ा महीना पिन या पिनता। हाँ। गर्मी महीना मच्छर जाली हो। दुनू काम हेतै। दुनू काम की हम पुरान भए जेतै तऽ हमहूँ पिन्हबै। जे कोन करै छै कमाल से करै छै राम। से करै छै हमर ये रामलाल। हम तो सोचते सोचते मर गेल रही जे हमर घर में कुछो नहीं लाबि दै छै। अई कथी लेने अहाँ ना? सब छै। ओढ़नी कहै छै एकरा ये। ओढ़नी। हाँ। कहियो काल मेला जाय लगबै ना। देब दए मुड़ी बकल ले लेब। हाँ। कुर्ता सुरवार सिया देने छियै, आइए ने तऽ मुड़ी पर लेबै। कुर्ता सरवाल आनने छी रहो ना। लाबै छियै? लाबने छै एकर सेट। ए, कनि हँस का कहू, कनि कैस का कहू, बता दियौ न हमरा इनकार करै छी हे कन्हैया जे अहाँ से लव करै छी। लिअ। साचे मे? ना गे, तोरा लग सूती भेलो। हाँ, सूती। सादा नहि देलही? अहाँ लग छछलौआ साड़ी। हाँ। हे। हाँ? छछलौआ साड़ी। हैया एकर सेट मिल जेतै ने या? हाँ, बोलो। ना गे। हाँ। ना। ई तोरा है, तोरा। बाबू ने कुर्ता। ए ठीक है, दे दे बाबू। बड़ दूर काटलको हे, भंगला कुर्ता पिन के आ बाजार। बाबू ला अथी टोपी। टोपी। हाफ टोपी कहै छै एकरा। बेसी हमरे दुनू गड़े ला तोहूँ पी ले, तोरो निके लगे छौ। ये कते सुंदर ना लागै गे। छै। हाँ, हम एकटा अथी आन लियौ। सुरमा। सुरमाल। गौआ। जे तोरा गर्मी में हमरा लेकिन भए जाइ छै। हमरा तऽ तोहूँ पीने छी, तोरो भए जेतौ। रान एक बेर पिना देना आ तोरा कपड़ा के दुख रामलाल नहीं हुआ। बड़ दुख काटने रहिए रामलाल। हे बाप, तऽ गुदरिये धोती पिन्ने बाजार। देखी कते नीक लगै छै। बड़ी नीक लागे। जेबियो छौ पैसा तैसा? लागे। मोबाइल। कत एतऽ तलिक चलि आबै छी। हाँ हाँ, अरे अरे यो। अरे बा। लागे। हाँ। कनिया ये, अहाँ ला या बटुक बटुक। ये की भेल अहाँके? ये की की लगै छै हमरा ला? कते खुशी बचे, हंसी देखी यार। लागे। हाँ। बड़ा कपड़ा के तू गई गेलो ना, ई गर्मी में लगबै वाला। घर में लगबै देतै ने? अहाँ लगबै देबै? गर्मी में लगबै वाला। ओ बाप। लागे। मरि गेलियै हम। हाँ, गर्मी में ना पिन्हे वाला भेस्ट। हाँ। भेस्ट। तो अपनो ने लाभ ली। अहाँ ला अथी ने लेलू कुर्ता सरवाल, सरवाल नहि छलै की? हाँ, नहि छलै। की अहाँ की पिन्हने छी ओ देखियौ तऽ। ई हमरा ला। आ ई हम पिन्हबै? हाँ। इहो एक बेर पिन्ह के देखियौ अहीं। हम लागे। ए पर ई बोलो। ब्लाउज छै तोहर। ए पर बोलो। पछाड़ी बान्हे वाला गीठा। हाँ, गीठा। गीठा। हाँ, बाप तऽ कहियो नहि राखू ना। कीन कऽ देलको हमरा। देन हमर बेटा। रागे। राम। तोर ना हम लेबै, ला हमरा जार बड़। दे ले ओकरे। ओकरे दे। कनिया बौरिया छै, ओर ते काम करै छै सब। हाँ। एक काम कर लागे। जार लगैया। तू चप्पल पिनिया, ई चप्पल। नहि, हमरो भए गेलै ओरे। ये अला। अहाँ कते नीक लोक छियै ये, कहू तऽ। कते नीक लोग। आइ 10 दिन से बड़ रामलाल, मीटिंग सीटिंग हुआ लगतै तऽ इनुआ पिन्ह के जेबो आ चाची। बाप धोती पिन्ह के जेतौ। गै चाची, गोर लागै छियौ। नीक। गोर लागै छै बौआ। की भेल बौआ? कतऽ एली? किया हँसै छियै बौआ? भैया एकदम नमूना लगै छौ। की केलकै? नमूना लगै छै? नमूना लगै छै तोरा। बाप रे। हमरा घर में किछो होइ छै तऽ अहाँके की भेल तऽ बौआ? हमरा घर में सब ना भगवान महीने दिन देने रहतै कि दोसरो दिन? रे। सब दिन नुआ नहि रहतै हमरा घर में। ई बॉक्स पैंट आ ई जूता के हमरा धाक नहि देता। हाँ। हेतौ एहन एहन हेतौ। तब देखी। नहि, हमरा टाइप के हंसै छी उनटल कहियो देखना हेबी तू? ई कोन छोरी? रामलाल। छोड़ी के चौड़ी गेलै। अब जनम पिन्ना है कहियो सिल्केन छै, सिल्केन सिल्केन। छौरी के नहि छी तऽ छौड़ा के सुना सुना। ना गे, छोड़ी के छी। ना। सु कुर्ता सुरवाल छी तऽ कहीं काट के सियना छियै। हाँ, बड़ी नीक लागै छै, लेकिन एहन नमूना वाला घर वाला हम ककरो नहि देखने रही। मुर्गा सिलाई लेना है। अहीं टा के देखै छियै एहन सुन नमूना। सुन सुन, एगो काम से आयल छलियै। कोन हाँ। काम से आयल रहे? कहलियै हमर कनिया जे छै ने हाँ। से कपड़ा और बियाह भए गेल छै रे? बिन बिहे के छै बौआ। कहै छै हमर कनिया। बजर खसले, एकरा कुछो ने था छै जे बियाह हे भेल। लोग बुझले रहते तब की। बियाह भेल छै की? बैठा बैठा। लगले एबरी दा बियाह भेलै। बैठा लो। आदमी निकालि लै छै माय गे। हाँ, निकालि ले। ई हँसैया। मेला आर में पिन्हबै। हाँ, मेला जिया ना। हाँ। निकालि लिअ। तब जिया। ई हँसैया देख कऽ। सिंहेश्वर थान के मेला लगतै पिन्ह के जिया। सुन हाँ, सुन। हाँ। कहलिए हम कतऽ आयल छी अहाँ? काम से आयल छलियै, हमर कनिया जे छै ने हाँ। से भोर में छलै कपड़ा खींचने, बुझलियै? हाँ। भोर में छलै कपड़ा खींचने तऽ तोरे टाट पर छलै पसारने, ई पछाड़ी वाला अथी अथी है ने, तऽ ओतै छलै पसारने, तऽ सिरक के खोल छलै। माय गे, तू तब गप कर, हम आबै छियौ कनी झड़ा फिर ना। नहि नहि, रुको ना, रुको। जा ना, बड़ी बड़ी। हो, रुको ना। ए, नहीं, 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 जो तब गप कर ना। रुको ना हो। ए, ना, ना। फिर ना तब नहीं गप सब करै छी। ई जो झड़ा फिर या। जो फिर आबू झड़ा। की भेल बौआ, हाँ। कहू न। नहि, यहाँ सिरक के खोल छलै खींचने, कपड़ा हाँ। सब छलै, बुझलियै कि नहि? हाँ हाँ। साड़ी और छलै, सब खींचने छलै। देखै छियै अखन गेल छलै उठबै लए, हाँ। सुति गेल हेतै कहि के। हाँ। नहि देखै छियै, सएह सएह कहली, उठा तुठा के मतलब राखि देलही केना, सैंत देलही नहि केना। बौआ, कहाँ ले गेल छै? हम दुनू हमरा आर के नहि देखलियै। बैठले छियै बड़ी खोल से एहिठिना बुढ़बा। दुनू सास पुतोह बैठल छै आ गप बड़े करै नीक नीक छै। कपड़ा किनलकै, कहाँ देखियौ हमहूँ। नहि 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 देखू। नहि, देखै वाला नहि छै। देखै वाला नहि छै। अरे सुन न। ई बैग लाउ ने, नहि देखू न। रुकू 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 रुकू, कहाँ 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 ओ सब देखू तऽ। नहि नहि नहि, देखै के काम छै। रुकू रुकू रुकू। ए, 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 रह ना। जबरदस्ती। जबरदस्ती वाला बात नहि ने कर हमरा। हमरा अंगना घर में में जाके। अहाँ जबरदस्ती करबै? नहि, देखू बोले ना। बाप। ई ला ने, ई ला ने, ई रुकू ला ने। रुकू, देखै छियै बैग हमहूँ किनबै। ए, अहूँ किनबै तऽ ई कपड़ा नहि देखू न। रुकू ने, देखा दू ना बड़ी। अरे ना, बात सुन न, तू कतऽ आयल रही से हमर बैग ला ने ई। तऽ एलियै हमरा देखू। कीन के लाबलक। सुन ना, सुन ना। देखू, की देखै छी, की देखै छी, देखू। ई की छै? ई धोती छी, हमर दुल्हा धोती कीन के लाबत हमर बुढ़वा ससुर खातिर। ए, धोती छै ये? तब कथी छी, देखियौ तऽ याद नीक छै से। हमर सिरक के खोल, देखू तऽ सिरक खोल नहि छै ये? आँय? ए, कल के झूल मार के खोल लाबलियै से कह। हाँ, झूल में का खोल ई छी। बड़ा झूल में के खोल नहि छै। खोल छी, धोती नहि छी, खोल ई छी। देखियौ खोल। तऽ हमर कनिया के साड़ी। हाँ? या हमर दुल्हा ई जबरदस्ती बढ़िया बढ़िया चीज देखलकै। हाँ, से कहै छै नहि, हमर रुकू, कनिया रुकू। के छै। तब हम कहै छियै, ई कहै छै जे हमर ई हरा गेल, आ ई उ हरा गेल, आरो तोड़ि के हम एकरे पर खिसियाइ छलियै। आइ तऽ देखियौ के के आनलकै सब। हमर दुल्हा लाबल के। रामलाल लाबलकै की बात? कीन के लाबल और के। चीज सब कीन के लाबलकै बाजार से। देखी तऽ इहो तऽ यहाँ पर का सेट छै। आइ गए तू नहि चिन्हली, ओ तू नहि चिन्हली, कह ओहि दिन जे आयल छलौ तोरा अंगना, कहने छली बहुत नीक साड़ी छै। इहो साड़ी बिसरि छै। गेली? ई साड़ी नहि हेतै कऽ। नहि नहि, हमर कनिया के इहा छै। ई सब क्या नहि गेलियो कतौ से, तऽ चोराइए के हेतौ आने, उठाइए के हेतौ आने, अपन थोड़ी ने हेतौ, ककरो हेतौ उठाइए के, ककरो सुखेला देने हेतौ, उठा के घर से ढुक ढुक के लाबने हेतौ। रामलाल कहलकै हमर बाजार से लाबियै 50 टका किलो रे, आ तू कहै छी हमरा कनिया के छै, ओहन नुआ नहि रहै छै राज। हे गे चुप, बड़ बुझै छी तू सब। बड़ बुझै। नहि बुआ, क्या? गलती भेल अहाँके, ई कपड़ा नहि छी। हमर दुल्हा कहलकै 50 टका किलो से लाबली, लऽ बाजार से लाबलकै की? बाजार तजार से नहि लौल हमर कनिया के। ई सब केहन बेटा के जन्म होली गे, चोर नरा छौ, एक नंबर के चोर, कोई घर में ढुका देतो एहन बेटा के? आँय, बाप रे बाप, एको रति लाज शरम नहि होइ छौ गे तोरा? केना करै छै, केहन बेटा छौ? ए बेटा के सम्हारि ले, बुझली कि नहि? ओहो सब बुझतौ तऽ घर से घर गाम में नहि रह देतौ चोर नरा के। किन नहि रे 50 टका किलो? 50 टके किलो किनै छै, 50 टके किलो। बाजार हमर तऽ भेट से गेलौ तऽ हे जो सब देखलो कही दे तो, नहि तऽ भऽ गेलौ तोहर बेटा के कल्याण आब, बुझली कि क्यों नहि? लोगे के कनिको छै? कनिको शरम कर, बुझली कि नहि? बेटा के बोला, अथी कर। अब तऽ जाइ छौ, हमर तऽ भेट गेलौ, हम की करबो आब? आब हम अपन घर में नहि ढुका देबो, साँचो छै, तोरा सबके ककरो नहि हम ढुका देबो, जते हो हमरा छै। नहि ढुका देबै? जते जेहन चोरी जेहन अथी केने छै ने घिनौना काम ई, तेहन तऽ ओहो सहभागी छी तूहू सब, बुझली कि नहि? तोरा सब हमरा अंगना में नहि आबै छी। हम ई आब बाप खाली रे बाप, सब अथी हम कहै छी कतऽ हरा गेल, कतऽ हरा गेल, नहि आबै छी, कहि देलियौ, हम जाइ छियौ आब। देखियौ केहन बात सुनबे बला या त हम कहै 3 ग्राम 50 टका किलो परजरुआ खा के जब नहि रहे क्षमता के किया लोक के चोरा के लाबलकै? हमरा कम जे- मेरा सकता नहि छै। हमरा बोला जे- बुझल बेटा के, बोलबू ने। हमरा जखनी लाज भेल ह, सब केहन बात कोई ने कहने रे। बोलबू ने बेटा के पहिला, बोलबू ने। अरे रामलाल छी रे, अखनी बोलाबै छै, कते लाज भेल हमरा। देखियौ तऽ इहो आब दोसर के लए के आयल छै, की कहतै पकड़ ओ? पकड़। पहिले जे कपड़ा आर आनि देलियै तैयो कानै छी, रामलाल छी रे, झोले डाने फिरे दी। की भेलो आब करी कथी भेलो? बैठ रहो कबर जरुआ, बैठ दिन लगवा। एहन सुंदर कपड़ा से आनि देलियो, आब जाड़ो नहि हेतो। एलै उ कपड़ा ले गेलै, कहै छलै के? कि हमरा कनिया के कपड़ा चोरा लेने छौ, चोर नढ़ा छौ तोहर बेटा। केहन छी अहाँ कहू? घर नहि जा देबो तोरा बेटा के, तोरा के आब दुआरि पर नहि चपऽ देबो। के कह गेलो के? वएह ले गेलै नुआ, कहै छै इहो तऽ लोगे के छौ सबटा। सुमित बा। हाँ, ओकरा कभी सुमित बना एहन एहन बात हमरा घींच के कहलको जे आब केना के हम घर से हम तोड़ ओकरा देबै। कान दे भटके रे पर दे रामलाल यो टोपी लोगे के चोर है कल किन किन लिए की जन्मली रे लोगे रामलाल कहते कि ई चोरवा के कम बुझै छै ई चोरवा के अरे तऽ चोरिया के रामलाल तब तू कनिया हमरा कपड़ा बड़का कीन के लाबी कपड़ा कीन के लाबी बड़का कलंक लगेली तू हमरा लाश सब हम टोल पर केना लड़बै हम तोर बड़ा चोरवा चोर केना छौ। रहबै हम केना रहबै चोरवा न केना रहबै हम के कहै छी तोरा कान तोरा कहने रहियो ने जे हम पढ़ै लिखै ला कमबै ला जिया केहन तोरा केहन, तोरा केहन? लाबै छी आइ तऽ उ कपड़ा लागलो काल्हि तोरा हथकड़ी लगतो थाना हमर कर देबो थाना हमर कर ओए के कहबो के कहलकै आइए हमरो नाम प्रतिष्ठा अहाँ गिनेबै की कहतै चोर चोरनिया के कनिया जी कहतै ने चोर रामलाल पेड़ा रस्ता लड़ छलै नमस्कार करै छलै आब कहतै चोर नरहा जन्म छै बेटा घर मारू ठीक ओ हो मारू चोर नरहा की मारू हमरा छोटू अहाँ खूब मारू के कहलको कहै छलै के कहलकै के कहलकै कहै छलै चोर नरहा के कहलकै कोई नहीं एहन बात कहना रहे हमरा सौंसे मैं कीन के लाबी 50 टके किलो कपड़ा साड़ी ले मैं के चप्पल ले के मैं बेइज्जत बेइज्जत हमरा चल बा। क्या न करे चोर नरहा रे हे केना के लड़बे लगे सर के डावट ना रे साड़ी रे गिरा जब कीन के लाबो चोर बाने तुम जाओ सुन। हमरा साथ चोर एकटा से सामान एक उठा बात हमरा साथ, यो दसटा बात। सामान उठबै छै तब चोर होइ छै एगो का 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 चोर है एगो कहले जा आबी तऽ ओहो सब ये तो किनला छु के एगो नहि छै कि लागो एकोटा न गो गो तोड़ देबै हम एगो चोर नरहा गो जो लोग के लोग कह दी सापतिया एगो लोग बेटा जनमलकै हम कोन कोन पातर जनमेलियै एकरा हमे जो दे आबी के कर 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 छै दे आबी के देखै चोर नरहा आब एकरा चोर नरहे कहतै लोग चोर नरहे कहतै देखी एगो अरे टोपियो ले रे चोर नरहा रे की जनमबी हमरा ओहो ले दे आबी चपलो जावा हाँ दे आबी चपलो के घर छै दे आबी लाना हम दू काटै छै ने रामलाल हम दुखे काटबै कमेबी तऽ हमरा को पिनबै ने चोरी काम करबी तऽ या तोरा हम फेर करबी चोरी काम करबी लोन दे आबै छियै फेर चोरी काम हम करबी छी हमरे छी ला अरे ई ले दे आबी के तो चप्पल लाना एगो कको घर में चप्पल जे के माय के तोरा ले ने एलियो एहिठिना कहै जे गाँव में बाजार खसल छौ गाँव पहिले जात बाजार खसल छौ तोरा आ लोग के चोरा चोरा लाबै छी बदला में जे जो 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 चोरवा और चल सब कोई के असगर चोरवा फांसी जा खुशी भए गेलियै जे ठीके कीन कऽ लाबलकै ई चोर नड़ा भए गेलै गौ एगो लोक एला जाके हमरा कहै छै हले ने हम कीन कऽ लाबलियै चोर नड़हा रे ई तऽ हमरा कलंक लगा देलकै कोखिमे हमरा कुरपातर जनम लेलकै हमरा एकटा ई।